हे भगवान, की दिन हमरा देखऽ पड़ रहल यऽ। मनसा ने कमाइए ने खोटाइए ने घरमे की जोर के आनै छी आ किछु कहला पर मारैए पीटैए, छोड़ के जाइलो नहीं बोलैए। छोट छोट दूगो धिया पुता ये, कतऽ जाउ? भगवान ओकर मति सुधार दो ताकि कमाई गोटाई नीक जगह घर परिवार चलाबै। की करू, कतऽ जाउ? किछु कहै छी तऽ हमरे पर तमसा उठै छै, मारऽ पीटऽ लगैया। बाल बच्चाके मुँह देखै छियौ मनसा, ते रुकै छियौ, नहि तऽ हम एतऽ रुकऽ वाला रे छियौ। बाल बच्चा जे नहि रहितियौ तऽ हम नैहरा चलि जैतियै, छोड़ दितियै मनसा के, एतै मरतियै जैतियै रहितियै। अरे सोनिया, कथी लए कानै छियै अहाँ? की कहू दीदी, टोल पड़ोस के लोग छी, सब चीज तऽ अहाँ जानिते छी। हँ, से तऽ जानिते छियै। नहि कानू, चुप भऽ जाउ, चुप भऽ जाउ, नहि कानू, नहि कानू, चुप भऽ जाउ। दीदी, हमर नसीब तऽ ओहिए फूटि गेल छै, हमर माय बाप हमरा बुढ़वा से बियाह कऽ देलक। कनिया, अहाँ चुप भऽ जाउ, नहि कानू। की करबै, सब नसीब के खेला होइ छै। आब जे अहाँके कपार मे जे लिखल रहत तऽ झेलैए ने पड़त। आँय, नहि कानू, चुप चुप भऽ जाउ, चलू घर पर चलू। ना, अहाँ जाउ दीदी, हम आयब बाद में, जाउ। चलू ने, नहि हमरा कानू। नहीं जाए के मन करैया। धिया पुता कानै तऽ जाउ ने, अहाँ सब देखैत रहबै। ओहि गरीबा के तऽ बुझतै जे धिया पुता के पालऽ पड़तै, पोसऽ पड़तै तऽ। चुप भऽ जाउ, नहि कानू। अच्छा ठीक छै, हम जाइ छी, अहाँ चलि आयब घर पर, चलि एबै ने? आँय? जाउ ने, हम मरब धसब, किछु करब। कनिया, नहि कानू। भगवान के दरबार में अहाँ आयल छी, बुझलियै? मोन के शांति करू आ नहि कानू। हम जाइ छी, ठीक छै? धिया पुता के तऽ देखम, अहाँ चलि आयब, ठीक ने? आ कतहु नहि जायब आर किछु नहि अहाँ करबै, ठीक छै? आ मोन मोन के शांत कऽ के रहू, चुप। भगवान, आइ तो हमरा जिंदगी में अगर किछु एहन चमत्कार नहीं केला, हमरा एहि पूर्व मनसा के मति ठीक नहीं केलू, तऽ हम एते मरि जबो, तऽ कतहु डूब धस के मरि जबो, लेकिन ओकरा घर में नहीं जबो। अरे ए, एहिठाम की करै छी बैस कऽ? हैं? आ हम गाम पर तकै छियै, धिया पुता सब कनै छै, आ तू एहिठाम बैठ कऽ नोर चुआ रहल छै गै। ए, चल घर पर चल। तो तोरा चाइन पर खा पर फोड़ियौ की मनसा? अगर हमरा चाइन पर किया खा पर फोड़ना तो गे? हैं? अगर तोरा कथी के कमी रखने छियो? जो जो जो, हमर दिमाग हौ ना हैं? ठनकल ये। जो जो जो, हमरा नजर के सामने से बच्चा दूर भ जो तो। ए, हम नजर से दूर भऽ जेतौ तऽ तोरा के देखतौ गे? बड़ देखै छै, एते हमरा नीक जकाँ देखै छै कि करे जा हमर खुशी से गद गद भेल। अरे मरती वाला करी बाटा टीवा चलि। अरे, आ गारि तारि देबे ने तऽ एहिठाम डेंगबऽ लगबो हम। मनसा, आइ तऽ हम एतऽ भगवान के दरबार में फैसले करऽ आयल छियौ। कथी करबी? तोहर फैसला? हमर फैसला आइ भइए जायत। कथी फैसला? कथी नहि देने छियौ? खाय लए नहि दै छियौ तोरा? नुआ नहि आनि के दै छियौ? रे मनसा, धिया पुता के रे, घर में झूठ बजले से बजले, भगवान के दरबार में तो झूठ नहीं बाज। घर में न तेल छौ, न नून छै, न हल्दी, न मिरचाई। ओतबे नहीं, दुनू छोरा के पैंट सेहो फाटल छै। ओ भगवान, आ कहै छै मनसा सब जोर जीत के दै छियै। जे साँझ होइ छै तऽ तारी दारू पी के चलि अबै छै हिले डोले। रे, बूढ़ भऽ गेलै, नाक लागले छौ, लगै छौ 16 बरस के छोरा छै। ओ तऽ शुक्र मना कि हम तोरा पर रहि गेलियौ, नाक झोट बचल छौ, नहि तऽ दोसर मौगी रहितियौ तऽ चैन पर मुत के भागि गेल रहितियौ एखन तक। ए, तऽ हमरा कोनो शौक छलो तोरा? आ तोहर बाप तऽ दहेज से बच गेल, हमार बियाह करा दे। हाँ, मंगनी के बैल के दांत तऽ सब बेर गिनायल जाइ छै रे चूल परुआ। रे, मंगनी के बैल टहलैत रहे तऽ कहलकै की पैकरवा की 14 बेर एकर दांत गिन बुढ़बा मर्दवा के। तैयो 10 कट्ठा खेत बेच के हमर बाप गाभिन महींस देने रहौ, गाय देने रहौ, साइकिल। साइकिल देने रहो, एते बड़के रेडियो देने रहो, बुढ़बा जाने सब किछु देलकौ रे भोगिया। ओते पाइ पाइ कौड़ी में तऽ हमर बाप भाई हमरा कह देने रहे चौरा चपाटी जर जुआन से बियाह, आ ई बुढ़बा के एते बड़के लगाम, आ तैयो हमरा नसीब में आ देख तखन से तोहर बाप हाथ सुन रही चुपचाप चलबा के नहीं चलबा? मनसा औरी नहीं दिखो, औरी जे देखबै छै तऽ हमरा देह में धाय धाय आग उठऽ आ लगै। तोरी ने देखे त थापा देखे छी, एक थापा नहीं ना आके मुंह दक्षिण से पश्चिम। रे मनसा, तू हमरा मारबे? सब दिन बर्दाश्त के लिए से बुझै छै तू? अच्छा कथी करना तोहरा? सब दिन बर्दाश्त के लिए से बुझै छै तू? अब हाँ? सब दिन अरे लोग देखे छै ने, के बर्दाश्त अरे लोग देखे छै, लोग देखै छै, लोग नहीं जानै छौ रे कोरी। छोड़ देबो तोरा। रे हमरा कथी अन्हरा के जगले की अन्हरा के सुतले की, तू हमरा छोड़बे कैसे? कैसे हमरा झकबै छै? हम तऽ कमा घोटा के दूगो बच्चा के परवरिश कैये लेबै, लेकिन तोरा दुहारी पर कहियो नहीं रहबो। अरे नहीं नहीं, देख सुन ना, अब जे भेलो हमरा गलती मानै सुन ना, चल ना गाम पर, अब किछु नहीं कहबो। वो हम नहीं जानै आ छियै। मार बा मार ले मार मार। तू तू आइ रे, मारे, आइ हम किया मारियो रे एम्हर मार। भैया? एम्हर मार ना, एक थापड़ मारिए देला, दू थापड़ मार। देख मनसा, तोरा लास्ट बेर कहि रहल छियौ। अगर नीक जकाँ रहे के छौ तऽ बाज, न तऽ हम बच्चा दुनू के लेबौ आ चलि जेबौ नहिरा, जिंदगी में कहियो नहीं अबौ। नहीं अभी न की चाहे छै अहाँके? अखन तू भगवान के सामने की रखो कि तू तारी दारू कहियो नहीं पीबे, नीक जगह कमेबे खोटेबे, दुइये पैसा कमा के आनबे, हम ओहिमे घर चलायब, नीक जकाँ रहब। तारी नहीं पियो, दारू नहीं, गांजा लेकिन पियो। गांजा पीबे, गांजा पीबे मनसा, हम जाइ छियै। ले। जाइ छियै। ठीक, किछो नहीं खेबो सएह ना? अच्छा आ या शपथ खेलियो। आ अपने पाई के नहीं खेबो, कोई देतो तऽ मनसा, भगवानो लग मजाक करै छै, कुष्ठ न भऽ जेतौ। अच्छा। क्रिया खा लेलियै तऽ कहै छै अच्छा। दोसर हमरा देत तऽ खाय पियब। अच्छा। लोग क्रिया खाइ छै कि सब दिन राखै छै? कोई चीज के त्यागै छै तऽ क्रिया खाइ छै। अच्छा नहीं नहीं पियो, अब अब सब ना नहीं किछु नहीं। लास्ट बेर हम माफ केलियौ, लेकिन ओकरा बाद जे कहियो गलती केले मनसा तऽ हम बक्सा वाला नहि छियौ। एहि भगवान के दरबार में कसम खाइ छियौ, तहिया जय छै हम नहि कऽ देलियौ तऽ तू हमर नाम याद रखिए। हाँ तऽ चल। आ देखी ना, दुनू- आ नोर पोछ ना, आ देख लगतो लोग तऽ हंसऽ लगतो, नोर पोछ ले ना, ला ना हम ही पोछ दै छियौ। ना पोछ लै छी मनसा। ओतबे नहि छौ, हम एतऽ से घर जाइ छियौ। तो जो हाथ छौड़ा दुनू के पैंट फाटल छी आ हल्दी मिरचाई सेहो नहि छौ, लऽ के अइहे। चल मनसा, लेके अबिहे तू हाट से, हम जाइ छियौ। ठीक ठीक ठीक। छौ। आ तू गाम पर जो। चल। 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 नमस्कार दर्शक बिन, हम छी मोना सिंह उर्फ ललिया। जँ अहाँके हमर एहन खटगर मिठगर आ संस्कारी वीडियो देखबऽके हैत तऽ हमरा चैनलके शेयर करब, सब्सक्राइब करब, लाइक करब, कमेंट करब, बेल आइकन सेहो दबायब। आ ई वीडियो देखाबऽके ई मतलब छलैया कि बहुत एहन जेंट्सके देखै छियै कि तारी दारू पीके घरमे अबै छै, ड्रामा करै छै, घरमे किछु खाय लए नहि रहै छै बीवी बच्चाके आ बाहर जाके ढेकार करै छै। तऽ ई सब अहाँ सबके बुझले यऽ, लेकिन हम चाहै छी कि वीडियोसँ अहाँ सबके किछु सीख मिलत आ एहन अहाँ सबके घरमे किछु नहि हैत। एहि चीजके अहाँ सब फॉलो करब, समझब, बुझब आ अपना अपना समाजमे एहन चीज मतलब कोशिश करब कि नहि हैत। आ नीक नीक वीडियो देखऽके लेल अपने सब भवानी फिल्म इंटरटेनमेंट के अवश्य देखी। एक से एक कॉमेडी भेटत, सामाजिक स्तर के चीज भेटत आ जते वीडियो भेटत सबमे किछु ने किछु मैसेज भेटत। जेनाकि अखन अपने सब देखलहुँ, इहो समाजमे अखन बड्ड तेजीसँ फैल रहल छै। देखियौ, बेसी उम्र के पुरुष संगे कम उम्र के महिला के शादी भेनाइ ई संजोग होइ छै, लेकिन ओहि चीजके निभाबियौ खूब नीक जकाँ आ शान्ति बना कऽ राखू, परिवारके नीक जकाँ देखू। हमर सबके इएह सन्देश अछि। एहि के साथ जय मैथिली, जय मिथिला। नमस्कार।